नमस्कार, हम भास्कर ज्योति फेरसँ हौंसलोमे छी। आइ हमरा साथ छथि अविनाश भाईजी। हम अविनाश भाईजीसँ आइ गप करब अपन पीएचडी के topic caste among the Indian diaspora in the United Kingdom पर। अविनाश भाईजी, अहाँके स्वागत। धन्यवाद। अविनाश भाईजी, अहाँके ज्ञात हैत कि रिपोर्ट आयल छलै हेँ 2012-13मे एकटा कि कास्ट जेना इण्डियामे छै, तहिना जे छै से यूनाइटेड किंगडममे सेहो पसरऽ लागलैए, कास्ट बेस्ड डिस्क्रिमिनेशन हुअ लागलैए वर्क प्लेसेस पर, पब्लिक प्लेसेस पर। तऽ हम पहिने तऽ अहाँसँ एकटा ब्रीफली जानऽ चाहब कि अहाँ यूकेमे कहियासँ छी, कतऽसँ आयल छी, आ अहाँ एतऽ की करै छी? Thank you. तऽ हमर गाम भेल जितवारपुर, जिला मधुबनी। जे छै से एक बात सेहो कहऽ चाहब, जितवारपुरके कलाग्राम घोषित कयल गेलैए यदि हरिमोहन झा शायद ओतयसँ छलथि हेँ। हरिमोहन झा जितवारपुरसँ छलथि हेँ। शायद, हम श्योर नहि छी लेकिन। हँ, तऽ हम मधुबनी जिला, जितवारपुर गामसँ आ एतऽ छी इंग्लैंडमे लगभग 14 सालसँ। 14 साल। मोटा मोटी, हँ। आओर I T सेक्टरमे छी, काज करै छी इंजीनियर, सॉफ्टवेयर इंजीनियर के तौर पर। आओर जहाँ तक कास्टके बात छै, तऽ हमर अपन अनुभवमे एते सालमे ई तऽ क्लियर छै कि यूके सोसाइटीमे कास्ट बेस्ड पर कोनो डिवीजन नहि छै, जे कि हमसब इंडियामे बच्चेसँ मतलब एक्सपीरियंस केने छी। ओहि तरहके कोनो तरहके लेयरिंग, कोनो डिवीजन किछु नहि छै। जेना भाईजी कहलखिन कि एतऽ ककरोसँ पुछबो करबै अहाँ कोनो इंग्लिशसँ, तऽ ओकरा बुझलो नहि हेतै कि मतलब कास्ट सिस्टम भी कुछ ऐसा चीज़ है जो कि जो दुनिया के कुछ और सोसाइटीज़ में होता भी है, चलता भी है। तऽ एतऽ तऽ एकदम एक्सपीरियंस नहि, मतलब अलग तरहके सोसाइटल डिस्क्रिमिनेशन छै जी जी जे कि कोनो देश अनभिज्ञ नहि छै ओहिसँ, हँ हँ लेकिन जाति पातिके पर कोनो तरहके अथी नहि छै। हमसब, हम पर्सनल तौर पर एक्सपीरियंस नहि केलहुँ हेँ। भाईजी, यदि साउथ हॉलमे जेबै तऽ किछु कम्युनिटीके सेपरेट गुरुद्वारा छै कास्ट लाइन्स पर। जेना गुरु रविदास गुरुद्वारा जे छै से रविदासीके मानल जाइ छै कि पंजाबी सिखके अमंगमे जे ओ तथाकथित शेड्यूल कास्टमे अबै छै, तऽ ओसब जे छै से अपन अलग गुरुद्वारा बनाकऽ रखने छै। तऽ की अहाँके अपन अनुभवमे हिन्दुओ सबके बीच एहन सेपरेट मन्दिर छै जे कास्ट लाइन्स पर बनायल गेल छै यूकेमे? देखियौ, ई हम कास्टके नाम नहि देबै एकरा। ई अपन अपन बिलीफके ऊपर छै। ई ई मतलब अलग गुरुद्वारा चाही, अलग मन्दिर छै। मतलब जेना अहाँ यूकेमे चलि जाउ, जेना कोनो मन्दिर अहाँके, जेना साउथ इंडियन एरिया सबमे चलि जाउ कनि, तऽ ओ मन्दिरके रूप स्वरूप, पूजाके विधि, पंडित, ओ सब सब अलग बुझायत अहाँके, कम्पेयर टू जेना अहाँ कोनो एहन मन्दिरमे चलि जाउ जे गुजराती एरियामे छै, ओहिमे फेर अलग अहाँके सब परिवेश आओर पूजा पाठके सब विधि सब अलग रहै छै। तऽ ओ अपन अपन कास्ट बेस तऽ एकरा नहि कहि सकै छी। ई बस एकटा अपन कल्चर आओर अपन अपन बिलीफ, ओहि बेसिस पर डिफ्रेंसिएशन छै। कास्ट बेस्ड तऽ हम नहि कहब एकरा। ऑब्वियसली साउथ इंडियामे तऽ द्रविड़ स्टाइलके मन्दिर पायल जाइ छै, अपन सबके नगर स्टाइलके मन्दिर छै। ओ तऽ जोग्राफिकल अथी फैक्टर पर डिपेंड करै छै, तऽ ओ तऽ एकटा अलग बात छै। लेकिन एहन तरहके मन्दिरमे की ककरो एबा जेबा पर जे छै से प्रतिबन्ध छै, या ककरो पूछल जाइ छै कि अहाँ कोन पर्टिकुलर कम्युनिटीसँ छी, पर्टिकुलर कास्टसँ छी, या केओ फ्रीली जा सकै छै? नहि, देखू, हमसब तऽ मतलब मन्दिर एनाइ गेनाइ तऽ लगले रहै छै। हम तऽ कोनो शुभ कार्य पर हमसब मन्दिर जाइ छी आ सब तरहके मन्दिर जाइ छी। वेम्बलीमे साईं बाबाके मन्दिर छै, जे कि हमरा बुझाइए महाराष्ट्रियन सब बनेने छथि। ओकर सामनेमे जे छै से शिवजीके बहुत पैघ मन्दिर छै। ओ पूरा साउथ इंडियन कम्युनिटीके मन्दिर छै। लेकिन आइ तक आओर बहुत गुजराती सब सेहो जे इस्कॉन आओर स्वामीनारायण मन्दिर सब मे इन्वॉल्व छथिन बहुत, तऽ सब तरहके मन्दिरमे गेलहुँ हँ, लेकिन एहि तरहके क्वेश्चन या प्रश्न या कोनो मतलब कोनो तरहके सवाल कि अहाँ कोनो स्पेशल कास्टके छी या कोनो स्पेशल परिधान पहिर कऽ आउ तखने अहाँ आबि सकै छी, से सब नहि होइ छै। हँ, खाली जे कॉमन सेंसवला बात छै जे हाफ पैंट पहिर कऽ कोनो कोनो मन्दिरमे सब नहि अलाउ करै छै, ओकर अलावा जे छै से नहि। ओहि ओहि बेसिसपर एंट्री जे छै से डेफिनेटली अथी नहि होइ छै, कंट्रोल नहि होइ छै कास्ट बेसिसपर कोनो मन्दिरमे। ऑब्वियसली अहाँसँ गप करबासँ इएह लागि रहल छै कि कास्ट जखन एग्जिस्टे नहि करै छै, तहन हम अहाँके ओपिनियन जानऽ चाहब कि की कास्ट डिस्क्रिमिनेशन बिलके जरूरत छै एहि देशमे, इंग्लैंडमे? हँ, इंग्लैंडमे। नहि, हमरा नहि जरूरत छै, हमरा नहि। बहुत किछु छै जे ई कंट्रीके एखन इमीडिएट जे छै से रिजोल्यूशन के नीड छै, लेकिन कास्ट जाहि चीजके मतलब एज ए सोसाइटी जे अनुभवे नहि केलकै आओर जे जे एग्जिस्टे नहि करै छै, तऽ ओकरा बिल मतलब वएह भऽ गेलै कि जे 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 जखन अहाँ कहै छै ने कि अहाँ जे छै से प्रॉब्लम ताकि रहल छी सॉल्यूशन जे छै से अथी करैके लेल, तखन प्रॉब्लम नहि छै तखन तऽ ओकर सॉल्यूशनके जरूरत नहि छै ने। अच्छा, एक चीज हम जानऽ चाहब, कनिटा भऽ सकै छै पर्सनलो भऽ सकैए, कनिटा हर्टिंगो भऽ सकैए। इंडोगेमीके बुझल जाइ छै कि सबसँ मतलब जे छै से बेस्ट कैरियर होइ छै कास्टके एक जेनरेशनसँ दोसर जेनरेशनमे, मतलब सेम कास्टमे शादी करब। तऽ चूँकि अहाँ कहि रहल छियै कि एतऽ कास्ट नहि छै, बच्चा सबमे कास्टके अवेयरनेस नहि छै, तऽ की अहाँ जे छै से अगिला जेनरेशनके जखन शादी बियाहके गप एतै या एखनो जकरा देख रहल हेबै रिलेटिव सबमे, तऽ की अहाँ कंसीडर करबै कि कास्ट बेस्ड पर जे छै से कास्ट बेस्ड मैरेज होइ? नहि, देखियौ, हमरा सबके मेन एम एहि देशमे बाल बच्चाके पढ़ा लिखा जे रहल छी, एक बढ़िआँ नीक संस्कार दियै, नीक अपन रहत तऽ एहिठाम पढ़ि लिख रहल अछि, लेकिन अपना तरफके कनि पता रहै कि हमसब ओकर सबके मतलब आइडेंटिटी की छै, जड़ि की छै, आओर नीक संस्कार होइ आओर सही गलतके ज्ञान होइ। बिल्कुल। ओकर अलावा बहुत किछु डिसीजन ओकर अपना हाथमे रहतै, हमसब फैसिलिटेटर रहबै। तऽ इहो एक्सपेक्टेशन करनाइ ठीक नहि रहतै कि जे छै से कोनो एक कम्युनिटीमे विवाह करा चाही छै ने, मतलब तऽ ओ एज लॉन्ग एज जे छै से एज लॉन्ग एज यदि ओकरा हमरा सबसँ किछु एडवाइस या मददके जरूरत पड़ै तऽ हमसब रहबे करबै, लेकिन ई उम्मीद लगा कऽ रखनाइ कि सर्टन सेक्शन ऑफ सोसाइटीमे बियाह हो या नहि होइ, ओ कनि जाति भऽ जेतै, खासकर जे सोसाइटीमे एखन ओसब रहि रहल अछि, जकरा सबके ज्ञान नहि छै, ओ हम ओ हम ओ हम बीस प हँ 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 तऽ ओ हम 20-25 सालके भऽ जाय, 30 सालके, तकर बाद हम ओकरा पर ई थोपि दियै कास्ट, जे कि ओकरा कोनो एखन तक अनुभव नहि छै, तऽ ओ बहुत अनफेयर रहतै। तऽ सएह कहलहुँ, मतलब हमर सबके मेन एम इएह अछि कि जे छै से सही संस्कार, सही पालन पोषण दियै, एकटा जे समाजमे रहै छै ओहि समाजके केना रेस्पेक्ट कयल जाय, ओ सबके ज्ञान होइ। बाकी जे छै से कास्ट बेस पर किछु थोपनाइ ठीक नहि रहतै। भाईजी, अगला जेनरेशनके मैथिली सिखाबैके लेल की प्रयास कऽ रहल छी अहाँ सब? ई सब तऽ हमहूँ सब कल्प्रिट छी जे घरमे मैथिली नहि बजै छी आपसमे, तैँ ई मतलब ई भाषाके ज्ञान तऽ पास ऑन नहि कऽ रहल छी, लेकिन ओकर कॉम्पनसेशन तऽ कही या जे कहियौ, एकटा हमसब जे कऽ रहल छी जे मिथिला कल्चर सोसाइटीसँ काफी क्लोज रूपसँ जुड़ल छी, आओर हमसब जते यहाँ तऽ लोक छथिन सब ओहिमे कार्यकारी समितिमे छथिन सब। जी जी। तऽ एकटा इएह छै कि कनि ओकरा सबके बच्चा सबके पाबनि त्योहार जे जे मिथिलाके होइ छै, छठि भेलै चाहे जे भेलै, चाहे एकटा जे मेन गतिविधि सब भेलै एज ए मैथिल, ओहि सबके पता रहै, आओर एकटा क्लोज ग्रुप ऑफ फ्रेंड्स रहै एकरा सबके, जाहिमे कॉमन कल्चर, कॉमन बैकग्राउंड से रहै, तऽ ओहिसँ बेसी आओर की कहब, मतलब हँ, लेकिन मैथिली हमसब नहि बजै छी से हम से हम से हम एहि बातके हम एक्नॉलेज करै छी, लेकिन जेना भाइजी कहलथि कि इहो एक्सपेक्टेशन कनि बेसी भऽ जेतै कि फ्लुएंटली मैथिली बजै, लेकिन एखन हमर साउस ससुर आयल छथि, हमरा सबके कनि बहुत खटैया कि ई बात कि ओ जे छै से कम्युनिकेट नहि कऽ सकै ओपनली ओते बढ़िआँ से नहि कर, लेकिन एहि पर हमसब आब प्रयास करबै, आओर जी जी जे जे छै से बेसिक लेवल ऑफ कम्युनिकेशन हेबाक चाही, खासकर अपन फैमिली मेम्बर्स, अपन ग्रुपके साथ जे बाजि सकै छै भाषा हुनका संगे। नहि, ऑब्वियसली तऽ बच्चा सब पर हम एखनो कहने छलहुँ कि ट्रिपल बर्डन जेना छै, पहिने तऽ अंग्रेजी सीखू कियाकि अहाँ अंग्रेजी परिवेशमे छी, फेर हिन्दी सीखू कियाकि जे छै से आओर लोक सबके साथ बजबाक या फेर मैथिली सीखू। तऽ ऑब्वियसली एतबा छोट उम्रमे एतबा बेसी बर्डन। हँ, इएह लेकिन एकटा दोसर दृष्टिकोण छै कि इएह उम्रो होइ छै बच्चा सबके, हँ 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 स्पॉन्ज जकाँ होइ छै, ओ सोखि लै छै सबटा। तऽ यदि एक्सपोजर हमसब अपना तरफसँ दऽ सकी तऽ भऽ सकै छै कि साल दू सालमे कनि इंट्रेस्ट जगै आओर सीखै। वर्क इन प्रोग्रेस छै, देखियौ। अहाँ सब तऽ एतऽ मिथिला कल्चरल सोसाइटीके तहत जे छै से बहुत प्रोग्राम सब सेहो करै छी। जी। तऽ कनिटा हम विवरण चाहब कि पिछला एक सालमे केहन तरहके प्रोग्राम एतऽ भेलै हँ? देखियौ, एकटा ई तऽ हमर सबके जे सालमे एनुअल जनरल मीटिंग कहै छी हमसब, जाहिमे हमसब कोनो एकटा बढ़िआँ जगह, वेन्यू, हॉल हायर कऽ कऽ पूरा पूरा यूकेसँ जते मैथिल सब छथि, जतऽ जतऽ जिनका समय भेटै छनि, जे अपन सुविधाके हिसाबसँ अबै छथि। आओर हमर सबके जे कल्चरल टीम छै, ओ एहिठाम छै, देख रहल छी, भाइजी छथि, दीदी छथिन, ओ अनु हमर पत्नी, आओर 4-5 गोटा जे कोर टीम छै, ओ सब मिलकऽ जे हमसब एकटा होलसम जे छै से कल्चरल प्रोग्राम करै छियै आओर मिथिला मैथिल ओरिएन्टेड फोकस वएह रहै छै। तऽ ओहिमे सब तरहके होइ छै, जेना बच्चा सबके एकटा कोनो मिथिला मैथिलीमे एकटा स्किट जरूर रहै छै, कोनो जे छै से धार्मिक टॉपिक पर भेल, चाहे कोनो रिलीजियस टॉपिक पर भेल, ओहिमे सब बच्चा सब मिलकऽ लगभग 25-30 मिनटके एकटा बच्चा सबके ड्रामा रहै छै। आ तकर बाद डांस, मिथिला गीत, मिथिला गीत पर डांस, चाहे कोनो अहाँके स्पेशल स्किल अछि, यदि अहाँ ओहिमे अहाँके स्टेज पर आबि कऽ परफॉर्म करऽ चाहै छी तऽ कऽ सकै छी। आओर कनि हम स्वार्थी भऽ कऽ सेहो कहि देब कि सबसँ नीक जे होइ छै, हमसब एंटिसिपेटेड प्रोग्राम होइ छै जे हमर सबके ड्रामा होइ छै, जे जे हमहूँ सब खूब मन लगा कऽ ओहिमे एकटा देखियौ, ई सब की छै ने, कनि एकटा नॉर्मल डेली लाइफसँ डिस्ट्रैक्शन से होइ छै। हमसब एते बिजी रहै छी अपन रोजमर्राके जिन्दगीमे जे ई सब कनि एकटा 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 एस्केप सेहो भऽ जाइ छै कि मानि लिअ ऑफिससँ एलहुँ, साँझमे जाकऽ 1-2 घण्टा प्रैक्टिस केलहुँ ने, भाइजी अपना घर पर होस्ट करै छथिन, आओर ई सबमे कनि एकटा अन्दरसँ सेहो नीक लगै छै। तऽ ओ एकटा ड्रामा ड्रामा तऽ ओ ओ हँ, तऽ ओ एकटा छै। आओर मेन छै कि हँ, मेलजोल, सब एक हॉलमे जमा होइ, गपशप होइ, कियाकि ओना तऽ मतलब एक साथ एतऽ मैथिल तऽ आओर कोनो मतलब मौका नहि होइ छै जखन सब भेँट करै छी। सही बात छै। आपसमे तऽ हमसब भेँट करिते रहै छी, हरेक बुझियौ हरेक महीनामे 1-2 बेर अहाँके भेँट भऽ जाइए, लेकिन ओहि लेवल पर ओते लोकके साथ एक साथ भेँट केनाइ ओहिमे सम्भव भऽ सकै छै। बहुत बहुत धन्यवाद भाईजी, एतबा सार्थक प्रयास अहाँ सब कऽ रहल छी, लंदनमे रहिकऽ जे छै से मिथिला मैथिलीके जीवित राखने छी, एकरा लेल अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। अगला जेनरेशन तक मैथिली पहुँचा, हमसब इएह शुभकामना आर जे छै से आकांक्षा करै छी। धन्यवाद। धन्यवाद।